बात कहू? कहू। कते दिन से हमरा केना नहीं केना मन होइए, जेना मन हो रही है उल्टी सब करे के मन होइत रहे, खट्टा खट्टा खाए के मन करैत रहे। गैस बन गेलै की? नहीं तो खट्टा खाए के मन करे, मन होई कते चीज खैती खट्टा वाला, इमली खाए के मन करे। हाँ, जकरा खट्टा खाए के मन कर रहे तकरा पेट में नहीं बच्चा फैर जाय है। कथी कहू मारो फैर झापर ना। कथी मारबो झापर? कहै छौ बोल दुनू भाई बहिन छी त केना के सटिया के चिपक के बैठी छै? ए, बेसी जबान चला, भाई बहन छी दुनू आदमी। जे भाई बहन रही कि ना से 10 दूरी अथी रही फरक भऽ गेल। कैला हमरा सबके भाई बहन के प्यार ओहन ना है, भागे से। छा भाई बहिन आ त कैला भाई बहिन रिश्ता के बदलाम तू सब करी छो, कनिको दिमाग नहीं छो। जो ऐसे जो। बात सब हम त और जइबे बचल नहीं करी छी। अच्छा कथी कहियो? हमरो तो शंका बुझाई हो। ए, बड़का अनर्थ भऽ जेतै यदि ई बात सत्य निकलती ना तऽ केकरा कथी हम कहबै? कथी करू अखन? आँय? कथी कहम? तत्काल सोचऽ पड़तै कुछ। रुकू ना, हाँ स्थिर रहू ना। चलो पहिले घरे, ई बात कतौ नहीं आउट करब अभी तक। हे भगवान, कुछो हमरा समझ में नहीं अभी। अंशा कही हम भाई बहन छियै, लेकिन भाई बहन सन के नहीं लगी है। अबै है दुनू एकेटा रूम में रहै है। हमरा तऽ बुझाइ ओकरा दुनू के पहिने से कोनो जान पहचान ए। होय। कथी भन भनाइ छी? कथी भेल गा? यै, हमरा तऽ बड़ टेंशन होय, एना न कहै छी। दुनिया कमाइ छी हम, खटा के लब छी, एकरा कथी के टेंशन होई घर में बैठल बैठल? यै हे, अंशा आयल छलियै ने। हाँ। तऽ ओ कथी कहियै से हमर भाई बहिन छी हम दुनू कोइ, लेकिन हमरा नहि भाई बहिन नहि, घरवाला घरवाली सन के लग छलैया। हट, केहन दिमाग हो तोरा? ए, भाई बहिन तऽ भाई बहिन नहीं कहता है। ये ओकर भाई का मसाई ज्यादा लगे छलैया, अहाँ नहि जानै हे छियै। भगवान, कतय फंसरी ला के मरि जाओ, केहन सोच हो तोरा गई? हैं? उहे तऽ हमरा कैला एते सोचाइ है। अच्छा वो बात सब छोड़ो, हमरा खेला दो, हम जाइ छी काम पर। होते दै छी लेकिन बैठल हमरा बैठल कथी सब फुराइत रहे एकरा दिमाग में? यह बात सब चलैत रहे और दोसर बात कहाँ चले है? कथी करै छा? ए अरे मा सोही छा सोहिला आहे, एगो चिड़ी भैया के दऽ दिहा आ कनि बाबू के सेहो दऽ दिहा। बाबू के बड़ निमन लगै, कनिका हमरो दऽ दिहा। बाबू के कथी भेल? कथी भेल बेटी गै? बदनाम लोक किया आयल? बैठ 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 बैठ। हाँ। कथी होइ हौ? आँय? मन हो रे चल अपने मने। कहै छलै 40 के गोटी खा ले, 40 के गोटी खा ले, हमरा बुझा कीड़ा भऽ गेल। कथी भेलै या? उल्टी होइ है, कथी होतै? उल्टी होइ है? आय, हमरा तऽ बुझाइया भऽ गेलै। हे, अपन मुंह सम्हारि कऽ जा, बेसी नहि हमरा लगमे अंट संट बाजय आब। कथी अंट संट बजतै? हम नहि कोना बुझै छियै, भऽ गेलै अहाँ बेटी के बच्चा। हे, बेसी नहि हमरा लगमे अथी करब तऽ बुढ़वा सुनता ने तऽ बुढ़वा पाँति पाँति दागि देत। कथी आय? हम सबके कहै छलियै तऽ झूठ कहै छलियै? सचो यहाँ बेटी के पेट में बच्चा हो। ये हट तक गई। कथी के हल्ला होइ ही आइ? देखे तो वाह, कथी भऽ अंट संट गेलै। बजै है, हमरा बेटी के कहै पेट में बच्चा है। नहीं तऽ चेक कराउ ना, चेक कराउ ना, जाउ ना। ये ढाई लो बियाह दान भेलै नि, केना बच्चा भऽ जेतै आइ? ये मारे उल्टी पर उल्टी करे है। वहाँ के मोदना नहीं छली कहने, झूठे कहीं सब कोई भाई बहन के रिश्ता है, भाई बहन के रिश्ता नहीं है। हैं? हाँ हे, ओहि दिन नहीं हमहूँ देखली दुनू के बैस रहा कही बोलो हमरा खट्टा खाए के मन करे भऽ गेलै। केहन बात बजै छै बौआ गे? जनम कठहर भेल अखने चुरकी पकड़ के हम घीच लेबो से कहि दै छियै। ए काकी, हमहूँ नहीं छी छोरा वाला, हमरा ननद के कुछ से कान भयो गेल होते, एकला रहे ही दुनू कोई। हाँ कतऽ एकला रहै है? केहन बात कलंक दै छै हमर बेटी? आइ भाय लगतै आगे बौआ कोनो ओकरा संगे। ये देखी ओहि दिन हम देखली ओकरा दुनू के नन मटक्का करैत। केकरा सबके नहीं मटक्का? वाह, बेटी के उल्टी होइया ई सब कहै जे देखलियै या। बेटा के बाजा, बेटा के बाजा। आठी। बेटा के कथी बजे? आठी रे। तेहने बेटी। अदिया देख, सही सही बात बता, तोरा दुनू के कोन रिलेशन हौ? का कोन भाई बहन? हाँ, भाई बहन नहीं, साई बाबा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड। हाँ, ओहि दिन हमने घर देखली के खट्टा खाए के मन करी से। सब गोरा कथी सब बजै हौ? सत्य सत्य बात कही बात के कथी छी, कोन संबंध हो तोरा सबके भाई बहिन के कि कथी के? कहाँ कुछ है। नहीं कुछ हो तो उल्टी केना होई? वो नहीं तो भऽ सकी ना। हम कह जो ई सब तऽ नहि पतियाइया, बुझलियै ओहिना होइ है, लेकिन हम तऽ बुझबै ना कथी हो तोरा दुनू के। गैस होते बन गेल, सुनल बाहर के तू बोलबी कि चप्पल निकालियो। देख, कहै छौ सही सही बात बता। हो हम नहीं कुछो कहलिए। तेन सार मुंह कान फोड़ देबो हम। अइया के हल्ला ओइया तकला जाही कथी भेलै काकी ये? ये दीदी कथी होतै वो ओकरा पेट में? देखियो ना कथी बजै ये ई ने पूछै। दीदी वो ओकरा बेटी के पेट में बच्चा भग गेलै अठीबा वाला। नहीं त ई ढाइलो ला हमरा बार-बार कहै छलै ओत जा जा के हम नहीं पतियाइ छलै गे माय गे केहन देखलिए छलै। बेटा सब पूछ बेटा सब पूछ। पता नहि छलै। बोल सही सही बात तोरा सबके की हो बीच में? सत्य बाज दही नहीं तो बाप चटनी बना देता। बाजि दियौ नहीं त किछो भ सके। नहीं कुछो हमरा सबके बोल ना दीदी बोल ना। अब त छुपैबे करतै ना दोसर के घर में जब कुछ होतै त ई उड़ैतै सीधे बात अपना घर में वा चोरी छुपा रखै है। हम एकटा बात कहै छियै आब क्या लाख देबै अहाँ काका? हां 10 लाख ये वाला चीज दे दोसर के घर में भेल रहती त 10 लाख लगैती 10 लाख दंड दियाबैती। पहले बता एकरा सबके पता लगवा दू ना है बात सॉरी बात बात के होगी। बोल ना सार बोल ना बोल ना बोल ना भी बस बस कथी बोलियो हम पहले तो से चिन्ही छी हम हमरा की पता कि जेकरा से हम प्यार करै छियै तकर माता के तू उड़ाइ के आनि लेबह। गई दैया गई पहिनिते से जान पहचान है ये दुनू के। ए तेहन घोटाला है आय मतार फसल के बाप के आ बेटी फसल के बेटा के कनको लाज नहीं होय निर्लजिया सब। छी अहाँ सबके नहीं बुझल है हमरा दुनू प्राणी के कुछो नहीं बुझल रहे जे एकरा सबके पहले से चिन्हार जना त ओकरा सबके त बुझल छलै ओकरा सबके त कहऽ के चाही आय रहे सब कह के बोल ना सत सत हम त कथी हम त पहिनिते से कहै छलियै त ककरो नै विश्वास होइ छलै आ हमहूँ केहन आदमी छियै बाप के लऽ कऽ नहा धो कऽ पाछा छली पड़ि गेल। गई गई कौन सही में तोरा दुनू के रिलेशन है? बाजियो ना खटा खाए के मन करैया अरे तोरा दुनू के सही में संबंध है? हां गई दैया गई केना कऽ लेल कत यार गलती कऽ लेले तो कते लाज नहीं लगलो भाई साथे? आय गे आदमी के पता चलतै त कथी कहतै? ओहि घर पर जाइ छलियै ना हां तो वही हमरा सब तो गलती हो की हाल छी रे सार कहि के? हां बुढ़बा माथा पर हाथ धऽ के कैला बैसल छ कि कुछो कहबा? कथी कहिए ई दुनू त भाई बहिन है। गई दैया केना कऽ के भाई बहिन भऽ गेल? यो हमरे बेटा है वो हमरे बेटी है। केना भेलै कहू त? कनिया बात नहीं बुझबा हमरा सबके पहले है सर है प्यार कुमारे में हमरो पेट में बच्चा रहे भऽ गेल। आप हमरा ई कैला बचल की ग? जब एकर बियाह दोसर जगह फाइनल हो गेलै तब हमरा से कैला भेटला चाही? आइ अबै त दूध के दूध पानी के पानी कहिया दै छियै। मन कैला हमरा से काम पड़ि गेल। ए कैला हमरा एहन बजलिएगा? काम से बजेलियै ओना थोड़बे अहाँके बजायब। जब अहाँके बियाह दोसर जगह भऽ गेल फाइनल तऽ हमरा से भेट के कोन काम अहाँके? हम थोड़बे केलियै हमर गार्जियन कह देलकै। हम अहाँके बेर बेर कहै छलियै हमरा बियाह कऽ कऽ लऽ जाउ दुनू गोटे भागि जाउ लेकिन अहाँ नहि बुझलियै। आब हम कथी करू चार बार खा कऽ मरि जाउ हम। देखू एहन बात नहि बाजू हमरा लग बुझलियै ने? मरे के बात नहि करू हमरा लग तऽ ठीक नहि हैत। अहाँ से जरूरी बात छल करऽ के तै लए बजेली। कोन जरूरी हमरा से बात करबै? आप जाओ ना होय वाला साई से बात करब जरूरी बात। नहीं पहिलका प्यार लोग के प्यार होई। ए पहिलका जे प्यार के याद कर छी अभी त प्यार करैत रहती त हमरा से शादी करती दोसर से नहीं। यदि प्यार नहीं करती त अहाँ प्यार के निशानी हम थोड़बे अपना पेट में रखती। हाँ हाँ हमरा पेट में बच्चा है अब हम की करू कुछ नहीं पुराइए। हे भगवान 3-4 दिन से उल्टी होइए मन के नादन करैए चेक करैली त कहल के ये समाद कह के लागी हम अहाँ लगेली प्लीज गोर लगे छी अहाँके अपना दुनू गोरे भाई के बियाह कलू। हे पागल कहीं के केहन बात कर छी अहाँ? आँय अहाँ के बियाह के सब सामान किना गेल यहाँ के घर में ओहो साइड सब कोई मान गेल है। आ ये ना जे अभी जे भाई के जे बियाह करबे त दुनू साइड से बदनामी हेतै कि नहीं? हमरा कोनो बदनामी से डर नहीं है चलू दुनू गोरे बियाह करू प्लीज हमर बच्चा है पेट में हमरा। हम अहाँ के उहे दिना कहने रही चलू भाई के बियाह कर छी त नहीं जे हमर गार्जियन कहतै से करबै आप करू। अहाँ बात नहीं बुझै छी हम अहाँ से प्यार करै छी प्यार के निशानी के बचा लिया गे। सुनू ना अब वही समय में जो है हम कहलिए लखबाजी मना के लिए नहीं बात बुझते पागल को करब। कोई दैया गई ई तो अनर्थ भ गेलै। देखलियै जेहन मतार केलकै तेहने बेटियो केलकै कुमारे में बौआ देखा देलकै दुनू मतार बेटी। कथी ला शांत छी आ बजियौ न अब तो दुनू भाइये बहिन भेलियै यहन पापी के घर में कथी ला अपना सब रुकल छियै। दीदी ई सब त भाई बहिन के रिश्ता के घिना देलकै। ना नहीं एकरा सब के देख के पूरा गांव में सब ने भाई बहिन होने करतै। दीदी दोसर जे एहन गलती कइने रहतियै त एक चुरुक पानि में डूब के मर जैतियै। त नहीं एकरा सब के लाज थोड़े होय है। हमरा त यार डर लगे कहूं एकरा सब के देखने सुगिया नहीं बिगड़ जाए। हां जी कह दै छी मुंह सम्हार के बात। सुगिया कथी पूरा गांव के लड़का लड़की बिगड़ जाते भाई बहन के रिश्ता के पूरा घिना देलकै ई सब। दूर एहन पापी दुष्ट सब के घर में के रहतै। चल वा चल चल भौजी। है सुगिया आइ के बाद एकरा घरे नहीं आए। हां कोई नहीं एते एकरा सब। एकरा सब पर त थूकै छै थू हम दाने ही बिगड़ल एकरा सके छी थू एकरा घर से ताकबो नहीं करबी। एकरा सब के मुंह नहीं देखा पड़तै। बस बेटी के जिंदगी बर्बाद कर देलकै। हमरा बेटी साहब के बियाह करते यही हम कहे छलियै के एकरा सबके कहि दियौ एकरा सबके कहि दियौ कहलियै भाई बहिन अइ बुझि जेतै। बात नहीं अकेले यहाँ के ना हमरा बेटी के अंधकार में जिंदगी दऽ देलकै। हम कतौ मुँह देखाबऽ लायक नहीं रहि गेलै हमर बेटी। यो हम तो अपना सुगिया दिया खराब सोचे छलिए लेकिन नहीं हमर सुगिया बड़ नीक ह। या ओकरा भागे उगे वाला बात हम नहीं करबै। जते पैसा लगतै बियाह में तते हम लगेबै धूमधाम से ओकर बियाह करबै। हाँ तो कथी ओकरा घर में नहीं जाय देब उ सब त इज्जत खोर आदमी है। वा देखलिए घर में केहन कांड क लेलकै। ताकत देबे नहीं करबी ओकरा घर दिसन ओकरा घर हम जाय देबै। छी हम तो कुछ गांव से निकल जैती सेहे ठीक रहतियै। जा ये की भला कलकतिया वाले कलकतिया वाले अठी अंसा कलकतिया वाले अरे कलकतिया वाले ठीक है गए गए बेटी अठी बेटी गए गए कथी कॉले ले गए गए तोरे लगा हम चले हुआ परेशान गए बेटी कौन गलती कॉले ले गए बउआ कहलिए बियाह कऽ लेबै तऽ हमर बेटी के खुशी मिलतै। हम कोर कु करम कऽ लेली जवान बेटी हाथ से चलि गेल गई। एकरा दुनू के कोनो गलती नहीं गलती हम केने छियै। आइ हम अहाँ से शादी नहीं रहितियै केने तऽ एकरा दुनू के कुछ नहीं होइतै। गलती तऽ हम केने छियै। हमरा के कहलियै हम केना करबै केना करबै गए अंसा गए उठना गए बउआ गए बेटी उठना माफ कर देलियै तोरा गए माफ कथी करबै अहाँ निकल जाउ दुनू भाई बहन के रिश्ता के त घिना देलकै। तू और निकल के मरले से निकल के बुझली नहीं नहीं चले बुझल करिया गलती भ गेलै हम सब माफ करबै कहियो हमरा बेटी के। यहाँ सब सब पापी जे रहतियै धरती पर ना तो पूरा धरती नष्ट भ जेतै। गैया ना सा।